अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनैक। यह कार्यक्रम के माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रम के हम आरम्भ करै छी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब सैतालीसम भजन सँ लऽ कऽ उनचासम भजनक दिस ध्यान लऽ जायब। भजन 47 में दार्शनिक आर भविष्यात्मक कथाक विषय में दर्शायल गेल अछि जे प्रभु यीशु मसीह के सहस्राब्दी अर्थात 1000 बरखक राजाक स्थापना के विषय में बतायल गेल छैक आ ई घटना बा ई काज प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक काल में हेतैक एहि संसार में। तें एहि भजनक बहुत लोग भविष्यात्मक बा दार्शनिक भजनक रूप में देखैत छथि। ई भजन परमेश्वरक बड़ाई आ हुनक आराधनाक लेल सेहो उत्सर्ग रूपे हमरा सब गोटेक तैयार करैत अछि। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि भजनमे सब किछु सकारात्मक बातक दिस लऽ जाइत अछि। प्रभु यीशु मसीहक सम्पूर्ण संसारक राजाक रूपमे सेहो एहि भजनमे देखायल गेल अछि। एहि भजनक लिखनिहार कोरहवंशी अर्थात कोरहक धियापुता छलाह। एहि भजनक वएह सब लिखने रहथि। एहिठाम एहि भजनक आरम्भ एहि रीतिसँ होइत अछि। हे देश देशक समस्त लोक, आगाँ बढ़ि जाउ, ऊँच शब्द आ ऊँच शब्दक शोरसँ परमेश्वरक लेल जय जयकार करू, किएक तऽ प्रभु प्रभम प्रधान आर भय योग्य छथि, ओ सम्पूर्ण पृथ्वीके ऊपर महाराजा छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 1 आर 2 पदमे देख सकैत छी। प्रभु बड ऊँच स्थान पर छथि, ओ दुःखसँ अहाँक लेल निवारणक बाट खोजि रहल छथि। ओ सम्पूर्ण संसारक ऊपर महान राजा थिकाह, किएक तऽ यीशु सम्पूर्ण संसारक राजा छथि। ओ अहाँक वाचाक लग आबि कऽ, अर्थात जे वाचा ओ मनुख जातिक संगे बन्हने रहथि, हुनका खूब अच्छासँ, खूब नीकसँ एक एक रत्ती बात स्मरण छनि, याद छनि। हमरा सब मनुख छी, हमरा सब कोनो बातक बाजि कऽ बिसराबैत रहैत छी। एहिसँ पहिने कि यीशु एहि धरती पर राज करैक, हुनक द्रोही सब हुनका एहिठाम नहि आबऽ देबाक लेल प्रयास करैत छथि। भजन 46 मे हुनक अयबाक विषय मे बतायल गेल अछि, अर्थात ओतऽ अयबाक उमंग के विषय मे बखान कयल गेल अछि। ओ देशक लोकक हमरा सन्मुख मे नीचाँ करताह आ दोसर जातिक हमर पाँवक नीचाँ कऽ दैत छथि। ओ हमरा हेतु उत्तम भावक चुनि लेने छथि, ओ हुनक प्रिय याकूबक घमण्डक कारण अछि। एहि तरह अहाँ सैंतालीसम भजनक 3 आ 4 पदमे देखैत छी। पुनः एक बेर आर जाति शब्द एहिठाम आयल अछि। अहाँसँ हमर आग्रह अछि कि पुनः एहि शब्दक अहाँ दोसर जकाँ नहि लेबिक, किएक तऽ भजनक पोथी काव्य शैलीक एकटा पोथी अछि। तहन अहाँ जानैत छी कि काव्य शैलीक पोथीमे बहुत बात एना लेबल जाइत अछि जाहिसँ हमरा सब ओहि बातक लोकके बुझि कऽ आ खूब विस्तारसँ बुझिक। तैँ अहाँ बाजि सकैत छी कि परमेश्वरक लोक एहिठाम ओहि रीतिसँ एहि बातक मनुख जातिके हमरा बा अहाँके बता रहल छथि। ई बड उचित काल अछि भजन गाबैके संसारमे इजोत आबैके आनन्द आबैक। ध्यान दियौक, एकटा भजनकार बड उन्मुक्त भऽ कऽ, उन्मादित भऽ कऽ भजन गाबि रहल छथि। ओ कहै छथि कि संसारमे इजोत आबैक, प्रभुके आनन्द आबैक, यीशुके आनन्द आबैक। आगाँक पदमे ओ कहै छथि कि संसारमे आनन्द आबैक, प्रभु आबि गेल छथि। धरतीके हुनक राजाके रूपमे लोक स्वीकार कऽ नेने छथि। ओ उदयमान भऽ कऽ हमरा सभक सन्मुखमे ठाढ़ छथि। हरेक हृदय हुनक जुग जुग आबैके लेल प्रतीक्षा कयने छलाह। स्वर्ग आ धरती बड आजुक दिन आनन्द अछि बा आनन्दित अछि, किएक तऽ स्वर्गक राजा एहि धरती पर आयल छथि। संसारक अन्हार दूर भऽ गेल छैक। उद्धारकर्ता आबि गेल छथि अपन लोकक एहिठामसँ लऽ जयबाक लेल। धरतीके जतेक लोक छथि बड आनन्दित छथि। धरती आ सरंग आ पानि आ जंगल झाड़ जतेक बात एहि संसारमे अछि, सब केओ ऊँच स्वरसँ अपन प्रभुके, अपन सृष्टिकर्ताके गुणगान कऽ रहल छथि। हुनक धार्मिकताके इजोत एहि संसारमे विद्यमान अछि, पसरि रहल अछि आ हुनक प्यार अद्भुत बातक दिस हमरा सब गोटेके इशारा कऽ रहल अछि। स्पष्ट भऽ गेल होइत कि भजनकार कतेक गूढ़ बातके, कतेक गंभीर बातके जे परमेश्वरक महिमाक दिस मनुख जातिक लऽ जाइत अछि, इशारा कऽ रहल अछि। ई एकटा मात्र भजन ने, जाहि भजनमे प्रभु यीशु मसीहक जन्मक विषयमे बखान कयल गेल अछि, मुदा ई हुनक दोसर आगमनक बताबैत अछि। एहि धरती पर आनन्द आबि जेतैक जहन ओ दोसर बेर एहि संसारमे औताह। हँ, अपन थपड़ी बजा कऽ खूब नीक रीतिसँ हुनक सिंहासनक सन्मुखमे हुनक सराहना करियौक। आ एहि तरहक आनन्द प्रभुक महिमामे हुनक दोसर आगमनक कालमे मनुख जातिक हृदयमे आबि जेतैक, जतेक लोक हुनका ऊपर भरोसा कयने रहता। परमेश्वर जय जयकार करऽ सहित प्रभुके मनक साथ हमरा लोकनि जँ रहब तऽ ई बात हमरा सभक जिंदगीमे जरूर सत्य भऽ जायत। प्रभुक भजन गाउ, भजन गाउ, आर हमर महाराजाके भजन गाउ, भजन गाउ। भजनकार एहि रीतिसँ एहिठाम कहैत छथि। आगाँ देखियौ, किएक तऽ परमेश्वर सम्पूर्ण धरतीके महाराजा थिकाह, समझ बुझि कऽ भजन गाउ। परमेश्वर जाति जातिके राज्य करैत छथि। परमेश्वर अपन पवित्र सिंहासन पर विराजमान छथि। राज राजाके रईस अब्राहमक प्रजा होयबाक लेल जौर भेल छथि, किएक तऽ धरतीके ढाल परमेश्वरक वशमे छनि। ओ तऽ शिरोमणि थिकाह। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदसँ लऽ कऽ 9 पदमे देखै छी। भजन भेल 47। प्रभु अपन तुरहीके बजा कऽ अपन उपस्थितिके विषयमे आगाह लोकके कऽ देतैक जे हम आबि रहल छी बा हम आबि गेल छी। अर्थात परमेश्वरक सम्पूर्ण धरतीके ऊपर विराजमान भऽ कऽ राजा बनि जेताह, अर्थात सम्पूर्ण धरतीके राज करऽवला वएह मात्र राजा छथि। भजन 48 आरम्भ एहि तरहसँ एहिठाम होइत अछि। अर्थात एहिठाम एहि भजनक मसीहके धरती परक राजाके विषयमे बखान करैत अछि। एक बेर आर देखियौ, अर्थात एहिठाम एहि भजनमे, अर्थात भजन 48 मे यीशु मसीहके धरती परक राजाके विषयमे बखान करैत अछि। आ ओहि 1000 बरखमे प्रभुक महिमा सम्पूर्ण धरतीके ऊपर पसरि जेतैक, कारण ओ सम्पूर्ण धरतीके वस्तुतः वास्तवमे राजा छथि। हुनक नीक बात सब ठाम दिखाई पड़तैक। ई भजन बड नीक बातक घोषणा सेहो कऽ रहल अछि। मसीहके आखिरी विषय धरतीके ऊपर। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी। तहना बुझि सकलहुँ कि भजन 48 के विषय वस्तु यह भऽ सकैछ कि मसीहके आखिरी विषय धरतीके ऊपर। सहस्राब्दीके कालमे, अर्थात 1000 बरखक हुनक राजक कालमे ई आखिरी भजन कहल जा सकै छै। एहि पर 3 भजनक लिखल गेल अछि आ ई भजन प्रभु यीशु मसीह के, अर्थात मसीह के पूर्ण विजयक सेहो बताबैत अछि कि हुनका इस धरती के ऊपर पूर्ण रूपेण विजय मिल जेतनि, पूर्ण रूपेण ओ विजयी भऽ जेताह। ई भजन सेहो कोरहक धियापुताके लिखने छथि, अर्थात अहू भजनक रचनिहार लिखनिहार कोरहेक धियापुता छलाह। सियोनक पहाड़क एहिठाम प्रयोग कयल गेल छैक। हमर परमेश्वर नगरमे, एक बेर आर देखियौ कि हमर परमेश्वरक नगरमे और अपन पवित्र पर्वत पर प्रभु महान और अति स्तुतिक जोग छथि। सियोन पर्वत ऊंचाई में सुन्नर आ संपूर्ण धरतीक आनंदक कारण अछि। राजा धीराजक नगर उत्तरी सिरा पर अछि। हुनक प्रासाद में परमेश्वर ऊंच गढ़ मानल गेल छथि। एहि भजनक अहाँ देख सकै छी 48 में, अर्थात 48 भजना के 1 पद से लऽ कऽ 3 पद में। एक विद्वान कहै छथि कि यहोवा महान छथि, अर्थात परमेश्वर महान छथि। ओ अतेक नीक छथि कि ओ सैद घड़ी पूजा के जोग छथि। जँ वस्तुतः हमरा लोकनि किनको पूजा करैके इच्छा राखै छी तऽ सबसँ बेसी पूजनीय, सबसँ बेसी आदरणीय परमेश्वर छथि, यीशु मसीह छथि। किएक तऽ नवानियमक कालमे हमरा लोकनि अखन सहस्राब्दी के 1000 बरखक हुनक राजक विषयमे अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। तहन एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि वएह मात्र एक छथि जिनका हम सम्पूर्ण रीतिसँ सम्पूर्ण संसारके राजाके रूपमे देख सकै छी। सम्पूर्ण धरतीक आनन्द ओ बिखारि कऽ राखने छथि कि सब मनुख जाति परमेश्वरक आनन्दक अनुभूति करैके। तैँ एहिठाम आनन्द शब्द सियोन पहाड़सँ तुलनात्मक दृष्टिसँ देखल गेल अछि। अर्थात सियोन पहाड़ एहिठाम आनन्दक द्योतक के रूपमे राखल गेल अछि। आ कोनाक ऊंचाई आ कोनाक गहराई आ कोनाक आर प्रेमक महानतम पराकाष्ठाक बखान कयल जेतैक, एहि विषय पर एहिठाम भजनकार कहैत छथि कि केओ एहि संसारमे परमेश्वरक वास्तविक आनन्दक वास्तविक शक्तिक शब्दसँ बखान नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ मनुखक लग ओतेक ज्ञान नहि छनि। इशारा करैत अछि कि अर्थहीन जे केओ मनुख अपन जिंदगीके जी रहल छथि हुनका एहि बातक अनुभूति नहि हेतैक। हरेक कोना कोना प्रभुक बड़ाई करैत अछि। पवित्र नगर यरूशलेमक एहिठाम बतायल गेल अछि। ऐसायाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 13 आर 14 पदमे एहि तरहक विषयक ऊपर चर्चा कयल गेल अछि। एहिठाम बतायल गेल अछि कि शैतान परमेश्वरक ऊपर आबि कऽ प्रयास करैत छथि जे संभव नहि अछि। बहुत बेर शैतान परमेश्वरक एम्हर ओम्हर करबाक प्रयास कयने छलाह, मुदा ओ सफल नहि भेलाह। एकर कारण आ एकर मतलब इएह भेलैक कि हमरो सभक एहिठाम शिक्षा देवल जा रहल अछि कि हमरा सबके सब ठाम सदघड़ी सदिखन एहि बातसँ सावधान रहबाक अछि कि कोनो तरहे शैतान घुसि कऽ हमरा सभक जिंदगीमे काज करनाइ आरम्भ नहि कऽ दैक। किएक तऽ देखियौक, राजा सब जौर भेलाह, ओ एक्के संगे आगाँ बढ़ि गेलाह। ओ अपने देखलखिन आ देखैत विस्मित भेलाह, ओ घबरा कऽ भागि गेलाह। भजनकार एहिठाम 48 भजन तकर 4 आ 5 पदमे एहि बातक कहैत छथि। बहुत राजा सब जौर भेलाह आ ओ सब एक्के संगे औताह, अर्थात आबि कऽ परमेश्वरक बड़ाई करताह, किएक तऽ हुनका छोड़ि कऽ आ दोसर केओ बड़ाई के पात्र एहि संसारमे नहि छथि। तहन अहाँ देख सकैत छी कि प्रकाशनक पोथीमे तकर 20 अध्याय आ तकर 7 पदसँ लऽ कऽ 9 पदमे सेहो एहि बातक ऊपर स्पष्टताक साथ बखान कयल गेल अछि। प्रभुक एकटा महान दास एहि पदक ऊपर कहैत छथि कि जे केओ एहि पदके व्याख्यात्मक दृष्टिकोणसँ देखैत छथि हुनक बखानमे, हुनक आख्यानमे बहुत कमी आबि सकैछ, मुदा परमेश्वरक वचनमे कोनो तरहक कमी नहि अछि। सेनाक प्रभु नगरमे, अपन परमेश्वरक नगरीमे जेना हम सुनने रहौं ओही तरह देखलहुँ हेँ, सेहो प्रभु हुनका सैद घड़ी दृढ़ कयने छथि वा हुनका दृढ़ रखताह, स्थिर रखताह। एहि बातक अहाँ एहिठाम 8 पदमे देखैत छी। भजन भेल 48। लोक सब सुनने रहत एहि बातक स्पष्टीकरण एहिठाम स्पष्टताके साथ भविष्यवक्ता लोकनि कयने छथि। ओ एहिठाम कहैत छथि कि जे केओ सम्पूर्ण रूपमे, वास्तविक रूपमे, यथार्थ भावसँ यथामे आबि कऽ अपन प्रभुके चिन्हने छथि, हुनकासँ बढ़ि कऽ आर केओ नहि भऽ सकैत छथि। भजनकार एहि बातक स्पष्टीकरण एहिठाम दऽ रहल छथिन। तहन आब अहूँके स्पष्ट भऽ गेल होइत कि प्रभु बाजने रहथि जे हम पुनः आबि कऽ अपन लोकके सम्हारि कऽ एहिठामसँ लऽ जेबिक। मुदा सबके नहि, ओ कहैत छथि कि अपन लोकके। अपन लोकसँ मतलब इएह भेलै कि जे सब प्रभु यीशु मसीहके ऊपर अपन विश्वास राखने रहथि, हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कऽ नेने रहथि, हुनका सभक लेल बतायल गेल अछि। विश्वास करनाइ आरम्भ कऽ देने छथि वा जँ अहाँ कऽ देने छी तऽ अहूँके जिनगीमे ई बात सन्दर्भित भऽ कऽ सत भऽ जायत। हे परमेश्वर, हम अहाँक मन्दिरक अन्दर अहाँक करुणाक ऊपर ध्यान कयलहुँ हेँ। ध्यान दियौक। हे परमेश्वर, अहाँक नामक जोग अहाँक स्तुति धरतीक छोर धरि होइते। अहाँक दहिना हाथ धर्मसँ भरल रहैत अछि। एहि बातक अहाँ 9 आ 10 पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, एक बेर आओर ध्यान दियौक। ओ एहि तरह एहिठाम कहैत छथि कि हे परमेश्वर, हम अहाँक मन्दिरक अन्दर अहाँक करुणाक ऊपर ध्यान कयलहुँ हेँ। स्पष्ट भेल? हे परमेश्वर, अहाँक नामक जोग अहाँक स्तुति धरतीक छोर धरि होइत रहैत अछि। अहाँक दहिना हाथ धर्मसँ भरल अछि। हुनक ओहि कालक विषयमे बतायल गेल अछि जाहि कालमे प्रभु यीशु मसीह एहि संसारमे अपन लोकक बीचमे रहि कऽ एहि संसारक ऊपर राज करताह। हुनक दयालुताक विषयमे ओहि कालक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। एहिठाम हुनक महानतम दयालुताक हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ कहियो परमेश्वर एम्हर ओम्हर नहि होइत छथि। अहाँक न्यायक काजक कारणे सियोन पर्वत आनन्द मनाबैक। ध्यान दियौक, अहाँक न्यायक काजक कारणे सियोन पहाड़ आनन्द मनाबैक आर यहूदाक नगरक बैठ सबके बाट जोहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ परमेश्वरसँ आनन्द खोजैत छथि, जे केओ हुनकासँ शान्ति खोजैत छथि, जे केओ हुनकासँ आशा राखैत छथि, हुनका लेल सियोन पहाड़ खुजल अछि। अर्थात ओ अपन आत्मिक आँखिसँ ओहि पहाड़के देख सकैत छथि। मुदा एहि संसारमे एकटा पहाड़ सेहो एहि नामसँ अछि। सियोनक चारू कात चलू आर हुनक परिक्रमा करू, हुनक गुम्मटक गिन लिअ, हुनक नगरीक देवार पर नजरि लगाउ, हुनक महलक ध्यानसँ देखियौक, जाहिसँ अहाँ आबयवला पीढ़ीक लोकसँ एहि बातक बखान कऽ सकी। किएक तऽ ओ परमेश्वरक सैद घड़ीक लेल हमर परमेश्वर थिकाह, ओ मृत्यु धरि हमर अगुवाई करताह। एहि पदक हम जहिया कहियो पढ़ैत छी तऽ हम बड गदगद भऽ जाइत छी। ओ कहै छथि, किएक तऽ ओ परमेश्वर सैद घड़ीक लेल, एक दो घड़ीक लेल नहि वा कहियो कहियोके लेल नहि, मुदा सैद घड़ीक लेल ओ हमर परमेश्वर थिकाह, ओ मृत्यु धरि हमर अगुवाई करताह। एहि संसारमे मृत्युए धरि नहि, मुदा मृत्युक बादो एहि संसारमे हमर ओ अगुवाई करताह। हमरा सब देखै छी आगाँ कि बहुत आनन्दक साथ ओ सब यरूशलेमक बाटक जोहताह। एहि नगरीक हरेक भागक ओ बड़ाई करताह, कारण ओ तऽ हुनक परमेश्वर थिकाह। आ ई बात कतेक नीक होइते आ कतेक नीक ईश्वरक आराधना होइते। हुनका सबके अन्त जे अपनाके पृथक करैत अछि, हुनका सभक लेल एहिठाम बतायल गेल अछि। बहुत लोग एहि संसारमे छथि जे स्वयंके अलग राखैत छथि। भजन 49 निर्गमनके प्रभागक अन्तिम कड़ी अछि। ध्यान दियौक, भजन 49 निर्गमनके प्रभागक अन्तिम कड़ी अछि। हमरा सब दुष्ट लोकक ऊपर परमेश्वरक न्यायक एहिठाम देखैत छी आ धर्मी लोकक ऊपर परमेश्वरक दया आ हुनक आस्थाके सेहो देखैत छी। आ हमरा सब एहिठाम सेहो देखैत छी जे परमेश्वर अपन लोकक अगुवाई कोना कऽ करैत छथि। ओ अपन लोकक कतेक नीक रीतिसँ बचा कऽ राखैत छथि, अर्थात हुनका सभक कालक गालमे जाहिसँ मदद करैत रहैत छथिन, नहि जाय दैत छथिन। मुदा ओ करैत रहताह जँ अहाँ अपन प्रभुक संगे एहि रीतिसँ लागल रहब। यह बात आजुओक परिप्रेक्ष्यमे अहाँके बुझबाक अछि। भजन 49 धर्मी आ विधर्मी लोकक संगे कोनाक व्यवहार कयल जायक तकरा विषयमे सेहो बतायल गेल अछि, तकरा विषयमे सेहो शिक्षा दैत अछि। अर्थात ई भजन आजुक लोकक दिस सेहो इशारा करैत अछि जतऽ हमरा सब रहैत छी। एहि भजनमे ओहि बातक विषयमे, कलीसियाक विषयमे सेहो बतायल गेल अछि, किएक तऽ एहिठाम आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ परमेश्वरक संगे छथि हुनका कनेक तकलीफ होइत छनि, मुदा हुनक तकलीफक कारण की अछि तकरा खोजनाइ जरूरी नहि थिक। जँ अहाँक मन प्रभुमे लागल छैक, ध्यान दियौक कि जँ अहाँक मन प्रभुमे लागल अछि तऽ एहि तरहक बातक ऊपर कोनो शोचनीय विधा अहाँक मनमे नहि आबैक। हे देश देशक लोग सब सुनू, हे संसारक सब निवासी कान लगाउ, कि ऊँच कि नीच, कि धनी बा कि दरिद्र बा कि कंगाल, जतेक लोक सब छथि, जतेक लोक सब एहिठाम अछि, सब केओ हुनका दिस ध्यान लगाउ। हमरा मुखसँ बुद्धिक कथाक निकसित आर हमर हृदयक कथा समझैक होइत, हम नीति वचनक दिस अपन कान लगायब, हम बीना बजायब, अपन गुप्त कथाक प्रकट करब। एहि बातक अहाँ देख सकैत छी 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। एहिठाम सत्यापित होइत अछि कि परमेश्वर कोना कऽ मनुखके ओहि बातक विषयमे बताबैत अछि। विपैतक दिनमे जहन हम अपन एहि तरहक बातक देखब कि हम प्रभुके लगसँ अलग हटि कऽ की अपन विपैतके दूर कऽ सकैत छी, तऽ हम कहब कि कहियो अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। विपैतक दिनमे जहन हम अपन आगाँवला भागक देखैत छी वा बुराइसँ घिरल रहब, तहन हम की बाजब। एहिठाम भजनकार कहैत छथि कि जँ अहाँ अपन विपैतक दिनमे एहन लोकक संगे रहबैक जे बुराइ करऽवला लोक छथि, बा अहाँक संगति एहि तरहक लोकक संगे अछि जे परमेश्वरके नहि चिन्हैत छथि, तहन अहाँ हुनकासँ कोनो तरहक आशा नहि राखि सकलहुँ हेँ। हम वएह जन्म जाइत छी, किएक तऽ परमेश्वर सब किछु जानऽवला छथि। भजनकार एहिठाम कहैत छथिन कि जे अपन सम्पत्ति पर भरोसा राखैत अछि और अपन मोन पर बहुतायतसँ फूलैत छथि, हुनका ऊपर परमेश्वरक दया नहि हेतैक। हम एहिठाम एहि बातक एहि रीतिसँ बाजि सकलहुँ हेँ। ओहिमे सँ केओ अपन भायके कोनो तरहे नहि वा कोनो कोनो अपन भायके सताबैके फेरामे रहैत छथि, किएक तऽ हुनका लग परमेश्वर बहुत किछु देने छनि। मान लियौ ज्ञानके रूपमे, धन सम्पत्तिके रूपमे बा आओर बहुत बातमे अहाँ अपन भायसँ जँ आगाँ छी तऽ अहाँके काज अछि कि अहाँ हुनका सहायता करियौन, किएक तऽ एहि संसारमे जे किछु अहाँके भेटल अछि, अहाँके नीक ज्ञान, अहाँके नीक बुद्धि, अहाँके नीक संगति, ई सबटा बात परमेश्वरक इच्छाक अनुसार अहाँके जिंदगीमे फलीभूत भेल अछि। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक संदर्भमे, जाहि युगमे अहाँ बा हम जीवित छी, सीख सकलहुँ हेँ। अहाँ कहियो उद्धारक अनेरे बा छोटका वस्तु नहि बुझि सकैत छी, किएक तऽ बहुत बेर सुनैत सुनैत हमरा लोकनि देखैत छी कि उद्धारक गप बा उद्धारक घटना बा उद्धारक अनुभवमे जहन हमरा लोकनि आगाँ बढ़ैत छी, तहन एहि बातक गहराइसँ बुझि कऽ हमरा लोकनि प्रभुक शरणमे आबैत छी। जँ खाली सुनऽवला बनब तऽ एहि बातक अनुभूति हमरा सभक जिंदगीमे नहि होइत। अहाँक विश्वास अहाँक धार्मिकताक रूप धारण कऽ लैत अछि आ यैह बात अपना लेल कऽ सकलहुँ हेँ। रोमियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 6 पद कहैत अछि, किएक तऽ जहन हम निर्बले छलहुँ हेँ तऽ मसीह ठीक कालमे आबि कऽ भक्तिहीनक लेल मुअलाह। ध्यान दियौक, किएक तऽ जहन हम निर्बले छलहुँ हेँ तहन मसीही ठीक ओही कालमे आबि कऽ हमरा सभक लेल, अर्थात भक्तिहीनक लेल मुलाह। आब हमरा सभक अहाँक लगमे, अहाँक संगमे एकटा उद्धारकर्ता छथि, किएक तऽ हुनक प्राण हमरे सभक लेल गेलनि, अर्थात ओ अपन प्राणके हमरे सभक लेल देलनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः भेंट होइत पाती लिखैत रहब। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।